बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी आई मधेशक संपूर्ण जिला में राष्ट्रीय दैनिक पत्रिका कांतिपुर जरौलक। मूल्य वृद्धि के विरोध में संयुक्त विद्यार्थी समिति द्वारा जनकपुर में थारी विरोध प्रदर्शन। गौर में रहल सरकारी कार्यालय इकाई कार्यालय चंदीगाहपुर में स्थापना करक स्थानीय वासी सब द्वारा मांग। शांति आ संविधान अलगे अलगे लजाई के नहीं मिलत अध्यक्ष प्रचंडक कहब। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी आई मधेशक संपूर्ण जिला में राष्ट्रीय दैनिक कांतिपुर जरौलक अछि। कांतिपुरक आजुक अंक में मधेश आ मधेशी नेता के विरोध में विरोधपूर्ण तरीका से लेख प्रकाशित कयल गेल कहैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी जनकपुर सहित मधेशक संपूर्ण जिला में पत्रिका जरौलक अछि। जनकपुरक जनक चौक पर एक कार्यक्रम के बीच तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी आ सद्भावना पार्टी संयुक्त रूप से पत्रिका एवं लेख के विरोध में नाराबाजी करैत पत्रिका जरौने छल। तहिना महोत्तरीक जलेश्वर, सप्तरीक राजविराज, बाड़ा के कलैया सहितक स्थान पर तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक नेता एवं कार्यकर्ता सब कांतिपुर के आजुक अंक जरौलक अछि। जलेश्वर के महेंद्र चौक पर तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक जिला स्तरीय नेता एवं कार्यकर्ता के उपस्थिति में पत्रिका जराओल गेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक महोत्तरी जिला अध्यक्ष अभिराम शर्मा जानकारी देने छथि। कांतिपुर में प्रकाशित लेख मधेश विरोधी एवं विभेदी मानसिकता संग लिखल गेल अछि, शर्मा बतौने अछि। तहिना राजविराज स्थित तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी कार्यालय से निकलल विरोध जुलूस नगरक विभिन्न भागक परिक्रमा करैत नेता चौक पर पहुंचकर पत्रिका जरौने छल। नेता चौक पर आयोजित कोन सभा में बजैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के नेता एवं कार्यकर्ता सब विदेशी लगानी से संचालन भ रहल आरोप लगबैत कांतिपुर पत्रिका मधेश विरोधी रहल बतौने छलथि। तमलोपा विरोध जरौलक अछि। जनक शिक्षा सामग्री केन्द्र लिमिटेड सानोठिमी एहि वर्षक एसएलसी परीक्षा के लेल आवश्यक प्रश्न पत्र छपाई के आवश्यकता पूरा क चुकल अछि। एसएलसी परीक्षा आगामी चैत 7 गते से 16 गते धरि संचालन होयत। माघ 12 गते से केन्द्र में कड़ा सुरक्षा व्यवस्था एवं अति गोपनीयता के संग प्रवेशिका अर्थात एसएलसी परीक्षाक प्रश्न पत्र छपाई शुरू करऽ लागल केन्द्र के जनौलक अछि। केन्द्र सानोठिमी स्थित केन्द्रीय कार्यालय में 3टा शैक्षिक सुरक्षण मुद्रण लगायत अर्थात सिक्योरिटी प्रेस में सुरक्षा घेरा भीतर प्रश्न पत्र छापल जनाओल गेल अछि। नेपाली सेना, नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के 3टा घेरा बनाकर सुरक्षा के व्यवस्था कयल जायत बताओल गेल अछि। प्रश्न पत्र छपाई अवधि भरि छपाई में संलग्न गोप्य शाखाक कर्मचारी सबके छपाई के काज समाप्ति नहि होबय धरि घर नहि जाय देबऽ के बताओल गेल अछि। एक गोटे मंत्री उपस्थिति नहि भेला बाद आजुक संसदक बैसार स्थगित भेल अछि। संसदक बैसार शुरू भेलाक बादो मंत्री उपस्थित नहि भेला पर विपक्षी दलक सभासद सभक आपत्ति जनौने छल। एहि के बाद सभामुख सुभाष चन्द्र नेमांग संसदक बैसार 15 मिनट तक के लेल स्थगित कयल गेल अछि। संसदक बैसार सुचारू करऽ के लेल सरकारक प्रतिनिधिक रूप में मंत्री के उपस्थिति हेबाक प्रचलन रहल अछि। पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मूल्य वृद्धि फिर्ता लेबऽ के मांग करैत संयुक्त विद्यार्थी संघर्ष समिति जिला प्रशासन कार्यालय धनुषा में आइ थारी बजबैत प्रदर्शन केने छल। पेट्रोलियम पदार्थ में हालै कयल गेल मूल्य वृद्धि फिर्ता करऽ के आ विद्यार्थी के सहूलियत दर में मूल्य फिर्ता क के उपलब्ध कराबऽ के मांग करैत विद्यार्थी सब चरणबद्ध आंदोलन करैत आबि रहल अछि। एहि पहिने विद्यार्थी सब काल्हि जनकपुर में सिटी जुलूस प्रदर्शन केने छल। पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मूल्य वृद्धि फिर्ता करऽ के मांग करैत आबि रहल संयुक्त विद्यार्थी संघर्ष समिति के काल्हि जिला प्रशासन कार्यालय धनुषा में 1 घंटा धरना देबऽ के कार्यक्रम रहल समिति जनौने अछि। एहि बीच मूल्य वृद्धि के युवा संघ नेपाल घोर निंदा करैत अविलंब मूल्य फिर्ता लेबऽ सरकार संग आग्रह केने अछि। यदि सरकार कान में तेल धऽ कऽ सुतल तऽ कड़ा आंदोलन में उतरब बाध्य हैब संघ जनौलक अछि। पूर्व प्रधान सेनापति रूपमंगत कटवाल द्वंद पीड़ित के नाम में राज्य कोष माओवादी कार्यकर्ता के करोड़ों रकम बांटफाट भेल दावी केने अछि। आइ बैरवा में पत्रकार सब संग के भेंट में कटवाल माओवादी कार्यकर्ता कोनो हालत में द्वंद पीड़ित होबऽ नहीं सकत बतौने छलथि। मुक्तिराम अधिकारी डेकेन्द्र थापा जेहन वास्तविक द्वंद पीड़ित परिवार भूखले मरल कहैत कटवाल नेपाल में आब विधि के शासन समाप्त भऽ गेल दावी केने अछि। मंत्री जेहन व्यक्ति गाड़ी के नंबर प्लेट परिवर्तन केनाइ, संसद भेला बादो चंदा मंगनाइ दुर्भाग्यपूर्ण रहल कहैत कटवाल राजनीतिक दल सब कानून के मजाक उड़ौने आरोप समेत लगौलनि। 2062-63 के आंदोलन जनता के क्रांति नहीं भ प्रतिक्रांति भेल दावी करैत वो आंदोलन सब थप पीड़ित भेल बतौने छलथि। सीटामोल नहि पौला सँ जनता मरि रहल समय में नेपाल में होबसन सामान्य उपचार राज्य कोष सँ 25 लाख खर्च कऽ मंत्री जापान स्वास्थ्य उपचार क जनाई दुर्भाग्यपूर्ण रहल कटवालक तर्क छलनि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड शान्ति आ संविधान के काज के अलगे अलगे लजाइ कऽ नहि मिलत बतौने अछि। एक दोसर के पूरक रहल शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माणक काज के संगे संगे लजनाइ उपयुक्त हैत बतौने छलथि। माओवादी भारतीय संगठन तमाङ राष्ट्रिय मुक्ति मोर्चा 2848 औ 48औं लड़ाकू लोछाड़ के अवसर में आई आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में प्रचण्ड संघीयता, लोकतंत्र आ गणतंत्र के लेल खबरदारी करऽ के लेल सबके आह्वान सेहो कयलनि। वो संविधान लिखऽ के काज नेता सब मात्र करऽ नहि सकत कहैत सबके एकजुट होबऽ पड़त सेहो बतौलनि। शान्ति आ संविधानक लेल बाँकी रहल 4 महीना के गंभीर भऽ कऽ लागऽ पड़त वो बतौने छलथि। रौतहट जिलाक चंदिगापुरक वासी सब सदरमुकाम गौर में रहल सब सरकारी कार्यालयक इकाई कार्यालय चंदिगापुर में स्थापना करऽ के मांग केने अछि। किछु दिन पहिने इकाई कार्यालय चंदिगापुर में स्थापना करऽ के मांग रखैत चंदिगापुर तथा आसपासक बासिन्दा सड़क आंदोलन कला बादो मांग पूरा होबऽ नहि सकल स्थानीय वासी सबक कहब रहल अछि। सरकार देशक विभिन्न स्थान में इकाई कार्यालय स्थापना करऽ के निर्णय कला बादो रौतहटक चंदिगापुर में इकाई कार्यालय स्थापना करबा लेल स्थानीय राजनीतिक दलक प्रतिनिधि सब वास्ता नहि केने स्थानीय युवा रमेश संग्रौला बतौने अछि। चंदिगापुर में इकाई कार्यालय स्थापना भेला से स्थानीय बासिन्दा के सरकारी सेवा लेबऽ सुगम हैत कहैत सब दलक प्रतिनिधि सब एहि विषय में चाँकि देबऽ पड़त स्थानीय भरत आचार्य बतौने छथि। सर्लाहीक हरिवन स्थित इलाका प्रशासन कार्यालय आइ सँ मेसिन रिडेबल पासपोर्ट एमआरपी देबऽ शुरू केने अछि। इलाका प्रशासन कार्यालय प्रमुख टीकाराज पोखरेल हरिवन, लालबंदी, नेत्रगंज, कालिंगजोर, पत्थरकोट लगायतक जिलाक उत्तरी क्षेत्रक 20 गाविस के नागरिक आइ सँ हरिवन सँ एमआरपी लेबऽ सकऽ के बतौने छथि। कार्तिक 26 गते सँ फारम भरऽ के शुरू कयल गेल आ एखन धरि 234 गोटे के एमआरपी तैयार भेल वो जानकारी देने छथि। आइ स्थानीय राजनीतिक दलक प्रतिनिधि संचारकर्मी के रहबर में कार्यालय सँ एमआरपी वितरण औपचारिक रूप में शुरू कयल गेल प्रमुख पोखरेल जानकारी देने छथि। एहि बीच सिरहा में आइ भेल अगिलगी में 7टा घर जरि कऽ नष्ट भेल अछि। सिरहा नगरपालिका वार्ड नंबर 5 मानपुर में दोपहर भेल अगिलगी सँ 7टा घर जरि कऽ नष्ट भेल अछि। स्थानीय रामदेव सदा के घर में बिजली के तार शॉर्ट भऽ गेला सँ अगिलगी सँ स्थानीय रौदी सदा, अनुथनी सदा, रामनारायण सदा, मोना सदा, रामविलास सदा, प्रमोद सदा, झगड़ू सदा, मुखिया सदा लगायतक 7 परिवारक 7टा घर जरि कऽ नष्ट भेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनौलक अछि। आंतरिक राजस्व कार्यालय के सेवा केन्द्र मोहतरी के सदरमुकाम जलेश्वर में स्थापना करय के मांग करैत जलेश्वर उद्योग वाणिज्य संघ 2 दिनक आम हड़तालक घोषणा केलक अछि। संघक आइ सम्पन्न बैसार बर्दीवास सभक दबाव में आंतरिक राजस्व कार्यालय के सेवा केन्द्र बर्दीवास में स्थापना भेलाक एक दिन बाद जलेश्वर में सेहो सेवा केन्द्र स्थापना करय के मांग करैत आइ आ काल्हि आम हड़तालक घोषणा केलक अछि। संघक आम हड़तालक घोषणा के बाद जलेश्वर बाजार बंद भेल अछि। आम हड़तालक कारण यातायात, शैक्षिक संस्थान, बाजार पूर्णरूपेण बंद भेल अछि। आम हड़तालक क्रम में व्यापारिक प्रतिष्ठान, कल कारखाना, उद्योग, शैक्षिक संस्थान, यातायात पूर्णरूपेण बंद करबा लेल उद्योग वाणिज्य संघ सर्वसाधारण से आग्रह केलक अछि। एहिसँ पहिने जनकपुरवासी के आंदोलन पश्चात बर्दीवास में सेवा केन्द्र स्थापना करय के निर्णय आंतरिक राजस्व विभाग तत्काल के लेल स्थगित केने छल। मुदा बर्दीवास के अत्याधिक दबाव आंदोलन के बाद मोहतरी के प्रमुख जिला अधिकारी शंकर आर्याल काल्हि सेवा केन्द्र कार्यालय के उद्घाटन केने छथि। कार्यालय के स्थापना भेलाक बाद बर्दीवासक आंदोलन समाप्त भेल अछि। सशक्त प्रहरी बलक डीआईजी रंजन कोइराला अपन पत्नी के हत्या केने स्वीकार केने अछि। पत्नी के हत्या करय के आशंका में आइ भिनसर कोइराला के गिरफ्तार कयल गेल अछि। पुलिस अधिकारी द्वारा बयान लेबय के क्रम में वो अपन अपराध स्वीकार केने स्रोतक दाबी रहल अछि। पुलिसक काठमांडू परिसर आ अपराध अनुसंधान महाशाखा से खटल पुलिसक टोली राजधानी बाहर से आबि रहल समय में नागढुंगा से गिरफ्तार केने छल। विगत 27 गते अपने घर से लापता भेल डीआईजी कोइरालाक पत्नी गीता ढकालक हत्या कयल आशंका में हुनका गिरफ्तार कयल गेल अछि। पुलिस 2 दिन भीतर मकवानपुरक पालुंग में एकटा शव भेटल छल, जतय डीआईजी कोइराला पहुंचल रहथि। एहि आशंका के आधार पर हुनका गिरफ्तार कयल गेल पुलिस स्रोत जनौलक अछि। महोत्तरीक सुन्दरपुरक सचिव शिवराम पाण्डे गाविसके बजेट में भ्रष्टाचार केने खुलासा भेल अछि। स्थानीय बासिन्दा सब अख्तियार दुरुपयोग अनुसंधानक केन्द्रीय कार्यालय पहुंच कऽ एहि संदर्भ में जानकारी करबैत कार्रवाई के मांग केने अछि। गांव में जाय के सामाजिक सेवा अंतर्गतक भत्ता तथा बजेट में समेत हिनामिना केने जानकारी पत्र में उल्लेख कयल गेल अछि। एहि बीच जिल्ला अदालत काठमाडौँ व्यापारी पवन संघाई के अपहरणक योजनाकार आरोप में पकड़ाउ केने पूर्व मंत्री एवं सभासद श्याम सुन्दर गुप्ता के थप 10 दिनक लेल थुना में राखऽ के अनुमति देने अछि। एहिसँ पहिने देल गेल 4 दिन में अनुसंधान समाप्त नहि भेल कहैत पुलिस आइ म्याद थपबाक लेल गुप्ता के अदालत में उपस्थित करौने छल। अनुसंधानक बाद पुलिस आब मुद्दा दायर करत। संघाई के अपहरणक योजनाकार रहल आरोप में पुलिस गत माघ 2 गते भैरवाक सिद्धार्थ नगरपालिका 5 बैंक रोड स्थित हुनक अपने निवास सँ गिरफ्तार केने छल। संघाई 85 लाख सँ बेसी फिरौती दऽ कऽ अपहरण मुक्त भेल छलथि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी आई मधेशक संपूर्ण जिला में राष्ट्रीय दैनिक पत्रिका कांतिपुर जरौलक। मूल्य वृद्धि के विरोध में संयुक्त विद्यार्थी समिति द्वारा जनकपुर में थारी जुलूस प्रदर्शन। गौर में रहल सरकारी कार्यालय के इकाई कार्यालय संदिगापुर में स्थापना करा के स्थानीय वासी द्वारा मांग। शांति संविधान अलगे अलगे लजाय के नहीं मिलत अध्यक्ष प्रचण्ड कहब। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि के सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर भैसल सुनू, जानकी अभियन सबके अछि, मन माटी कपन बाट ऐसा।